नमस्कार मिथिला, अहाँसभ केहन छी? हमरा सङ्गमे छथि सच्चू जी, समदिया मिथिलाके सम्पादक। आ आइ हमसभ गप करब मिथिलाके राजनीति। माहौल गरमा गेल है आइसँ, तऽ फर्स्ट फेजके नॉमिनेशन सेहो शुरू भऽ रहल है। तऽ सच्चू जी, नमस्कार। नमस्कार सर, नमस्कार मिथिला। तऽ की छै सच्चू जी, की हालचाल छै मिथिलाके? मिथिलाके हालचाल तऽ वएह छै। आइसँ पहिल फेजके जे छै से नॉमिनेशन शुरू भऽ रहल छै आ पूरा राजनीतिक माहौल जे छै से एकदम गरमायल छै। पक्ष विपक्ष पूरा जे छै से जोर आजमाइश केने छथि जे केना चुनावमे जीतल जाय, केना बेड़ा पार लगाय। सच्चू जी, एकटा बात ई छै कि लगातार नीतीश जी विकासके काज केलनि सम्पूर्ण बिहारमे। मिथिला पर किछु विशेष कृपा रहलै हुनकर। प्रधानमंत्री जी सेहो मिथिला अयला। हूँ हूँ ई कहू कि मिथिलाके जे नैरेटिव छै, पॉलिटिकल नैरेटिव, ओ की छै? मतलब विकास बनाम समीकरण छै कि विकास कतहु, विकास आ नीतीश जीके अहाँ कतय देखै छियै मिथिलाके राजनीतिमे? देखियौ, मिथिलाके राजनीतिमे विकास एकटा बहुत महत्वपूर्ण मुद्दा रहलैए। खास कऽ जे छै से एनडीए सङ्गे जे छै से बढ़िआँ एकर ट्यूनिंग रहलैए मिथिलाके। एनडीए जखन जखन एलैए, अहाँ शुरूसँ जखन देखबै तऽ वाजपेयी जीके समयमे जहाँ कोशी महासेतु एकटा बहुत बड़का चीज छलैए, जे जुड़लासँ जे छै से कोशीके ओहि पार आ एहि पारक लोक जे छै से आपसमे कनेक्ट भेलथि, ई बहुत बड़का काज भेल छलै। तकर बाद इम्हरके जे बात करी, हाल फिलहालके बात करी हम, तऽ पुनौरा धाममे जानकी मन्दिरक जे छै से मुख्यमंत्री नीतीश कुमार जे छै से ओकरा कैबिनेटसँ पास करबाके मन्दिरके शिलान्यास भऽ गेल छै आ ओहिठाम आब काम चलि रहल छै। बहुत भव्य मन्दिर, मैथिलके बहुत बहुत प्रतीक्षित मांग रहै जे अयोध्यामे जहन जहन बात अबै छलै, अयोध्याके ओतऽ राम मन्दिर बनाम बाबरी मस्जिदके बात अबै छलै, तऽ मैथिल सब एकटा बात कहै छलखिन हेँ, तऽ एतऽ कोनो विवाद नहि छै, तऽ एतऽ माता जानकीके मन्दिर किएक नहि बनैया? तऽ अहाँ ई कहि रहल छी कि मिथिलामे माँ मैथिलीके एक तरहसँ पुनः स्थापन नीतीश जी केला? जी जी बिल्कुल। आओर ई एकटा ई अहाँके लगैए कि चुनावके विषय हेतै? निश्चित रूपसँ चुनावके विषयमे एहिपर प्रभाव पड़तै कतहु ने कतहु जे बात छै, किएक तऽ जानकी से सब जुड़ल छथिन कतहु ने कतहु मिथिलाके प्रत्येक, से माने हिन्दुए समाज टा नहि, बल्कि विभिन्न धर्म आ विभिन्न जातीय समुदायके जे लोक छै से ओ माँ जानकीसँ स्वयंके कनेक्ट करै छथि। अच्छा, तऽ मतलब अहाँके लगैए कि मिथिलामे माँ मैथिलीके पुनर्स्थापना, हुनकर गौरवगान एकटा सांस्कृतिक विषय एकटा चुनावमे हेतै? जी बिल्कुल हेतै। एकर अलावा जे तमाम तरहके विकास भेलैए मिथिलामे, रोड चकाचक भऽ गेलै, अहाँके दरभंगामे एयरपोर्ट शुरू भऽ गेल, एम्स तेजीसँ अथी भऽ रहल है, पूर्णियामे देखियौ एयरपोर्ट शुरू भऽ गेलै, तऽ हमरा देखै छी कि सम्पूर्ण मिथिलामे, सहरसामे सेहो एयरपोर्टके काज शुरू भेलैए, रोड सब तऽ सब जगह बनलै, इंस्टीट्यूशन सब जगह बनलै, तऽ महिला सबके एतबा जे महिला सबके रोजगार लेल एतबा पैसा, 10-10 हजार भेट गेलै, 2-2 लाख फेर भेटतै, तऽ ईसब सबटा विषय अहाँके लगैए ने कि चुनावमे ईसब विषय हेतै, या फेर अल्टीमेटली जे होइ छै गलती कि लोक जात जमात करऽ लागै छै, वएह हेतै? जात जमात करैके जे करैवला जे अथी छै से तऽ प्रयास कैए रहल छै, लेकिन एहि सब पर मे अखन तक जे हमरा अथी अछि, ओहि सब पर मे जे विकासके मुद्दा छै ओ भारी पड़ि रहल छै। लोकके ई बुझि रहल छै जे के विकास कऽ रहल है आ के जाति आ जमातके बात मे ओझरा रहल है। हमरा सबके से ई नीक जकाँ बुझि रहल छै। हाल फिलहालमे जे बहुत रास बात सब, जेना महिला सबके जे छै से रोजगारक मुद्दा भेलै, तऽ ई सब पर मे एम्स से जे छै से खाली मने दरभंगे टाके नहि, बल्कि हम बुझै छी जे पूरा मिथिलाके लोक जे छै से एते तक कि नेपाल तकके लोक ओहि एम्स से लाभान्वित हेतै। तऽ एकर बहुत पैघ इम्पैक्ट जे छै से जनतामे छै कतहु ने कतहु। एकटा दिमागमे आबैए कि नीतीश जीके जे छवि छै विकासके, जदयू आ एनडीए जे छै वएह छवि पर चुनाव लड़ि रहल है आ जे छै से मतलब नीतीश जी राजनीतिमे एकटा हमरा लगैए बिहारमे असगरे लोक छथि जिनका पास कोनो दाग नहि लगलै, जिनका पर कोइ परिवारवादके आरोप नहि लगलै। तऽ जनताके नजरिमे तऽ ई बात छै ने? अहाँके की लगैए? जी बिल्कुल बात छै जे ई बातके माने जे खास करके जे मिथिला क्षेत्रमे हम देखै छी जे हुनकर विरोधी छथिन, जे माने कोनो ने कोनो रूपसँ ओहो ई बातके चर्चा करै छथिन जे नीतीश नेपोटिज्म नहि करै छथि, नीतीश परमे दाग नहि छनि कोनो लागल। ई तऽ हुनकर विरोधियो कहै छथिन। तऽ नीतीश जी एकटा सेंट्रल विषय रहतै चुनावमे। जी बिल्कुल रहता। अच्छा, इम्हर जे छै काल्हि तेजस्वी जीके ई भेलै कि हम जे छै से फुलपराससँ सेहो आरजेडीके मैसेज आबि रहल छै कि फुलपराससँ सेहो तेजस्वी लड़ि सकै छथि। राघोपुरमे किछु टफ फाइट छै, एहि दुआरे ओ फुलपरास सेहो मतलब मिथिलामे कतहु जाय चाहै छथि। एहिसँ की फर्क पड़तै? फुलपरास बहुत फर्क पड़तै की? हमरा नहि बुझाइए जे फुलपरासमे एहिसँ बहुत फर्क पड़तै। हँ, टक्कर जे छै से कनि रोमांचक भऽ जेतै पहिलेके अपेक्षा, सएह हेतै। लेकिन बहुत बेसी हमरा नहि बुझाइए जे चूँकि वएह ओतौ बात छै जे फुलपरासोमे विकास आ विकास बनाम जे छै जातिके जे मुद्दा छै से ओतऽ विकासे ओतौ जे छै से एखन तक जे छै से हावी छै। मतलब मिथिलाके चुनावमे विकास एक प्रमुख मुद्दा रहतै। जी बिल्कुल रहतै मिथिलाके चुनावमे विकास मुद्दा, किएक तऽ लोक ओहि दिनके याद करै छै जहन मिथिलामे गाम गाम तक पहुँचैके लेल रोड नहि रहै, बिजली नहि रहै। आ आइके दिनके याद करै छै तऽ आइ बहुत लोकके सुकून होइ छै जे रोडो छै, बिजलियो छै, पुल पुलिया सेहो बनलैए। तऽ एहिमे आओर लोक विकास देखऽ चाहै छै। धन्यवाद सचिव जी, अहाँ समय देलहुँ आ मिथिलाके के चुनावी चर्चामे शामिल भेलहुँ। आ ई निकलिके बात आयल कि विकास मिथिलामे सेंट्रल इशू रहतै। आ ई हमरा लगैए कि जँ विकास सेंट्रल इशू छै तहन ओ एक तरहसँ बहुत सकारात्मक इंडेक्स छै, बहुत पॉजिटिव इंडेक्स छै, सकारात्मक सन्देश छै कि तहने बिहारके मिथिलाके भला भऽ सकतै। धन्यवाद, धन्यवाद मिथिला।